नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। जखन 8 नवंबर 2020 के दरभंगासँ विमान सेवाक शुरुआत भेल छलैक तऽ सबके बदलावक उम्मीद छलैक, मुदा एतेक कम समयमे एतेक बेसी परिवर्तनक उम्मीद क्यों नहि केने छल। स्पाइस जेटक बाद दोसर विमानन कंपनी इंडिगोक दरभंगामे एंट्रीक घोषणाक बादसँ ई परिवर्तनक बसात आओर बेसी तेज भऽ लागल अछि। बसात एहन जे आब दरभंगा एयरपोर्टसँ विदेशक यात्रा सेहो कयल जा सकैए। जी, अपने बिल्कुल सही सुनलहुँ। इंडिगो एक दिस जतऽ दरभंगासँ हैदराबाद आ कोलकाताक लेल उड़ानक घोषणा केलक तऽ दोसर दिस अपन प्रबंध कौशलसँ देशक आन आन शहर जेना चेन्नई, कोच्चि, रांची, रायपुर, भुवनेश्वर आदि शहर के दरभंगा से जोड़ि देलक। एतबे नहि, इंडिगो दरभंगा से दुबई के सेहो कनेक्टिंग फ्लाइट शुरू कऽ मिथिलावासीक लेल विदेशक यात्रा सुगम कऽ देलक अछि। तऽ ओतहि पीठ लागल स्पाइस जेट सेहो दुबईक लेल कनेक्टिंग फ्लाइट शुरू करबाक घोषणा केने अछि। मुदा ई सबसँ टटका खबरि ई जे आब इंडिगो दरभंगा से कतर लेल सेहो कनेक्टिंग फ्लाइट शुरू करबाक घोषणा केलक अछि, जाहि लेल टिकटक बुकिंग शुरू कऽ देल गेल अछि। जनतब दी जे इंडिगो दोहा कतरक लेल भाया हैदराबाद कनेक्टिंग फ्लाइट शुरू केलक अछि, जे फ्लाइट दरभंगासँ 12:45 में उड़ान भरत आ 2:45 अर्थात 14:45 में हैदराबाद पहुंचत। हैदराबाद में लमसम 17 घंटाक विरामक बाद ई फ्लाइट फेर 7:40 पर हैदराबाद से उड़ान भरत और अगला दिन 9:40 पर दोहा पहुंचत। एहि फ्लाइटक लेल बेस प्राइस लगभग 15,825 टका राखल गेल अछि। अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम।